वीडियो हम 3टा एहन गीत पे बात करब जे पिछला एक साल में रिलीज भेल लेकिन तहलका मचा देलक। और ई शादी विवाह लगन मुंडन उपनयन दुरागमन ठीक छै जे भी चीज होइ छै एखन मिथिला में बहुत चीज भऽ रहल छै, ओहिमे अहाँके भोजपुरी, हम विरोधी नहि छी भोजपुरी, पहिले कहि दै छी, लेकिन भोजपुरिये जकाँ या भोजपुरी जे नीक फील देत ओहिमे किछु किछु ओरिजिनल कम्पोजिशन छै, किछु नहि छै। हम ओरिजिनल कम्पोजिशनके बड सपोर्टर छी, लेकिन जे भी छै 3टा गीत अपन इम्पैक्ट छोड़ि देलकै हँ मार्केटमे। आइ हम ई वीडियोमे तीनों गीतके बारेमे बात करै छी। नंबर 1 गीत जे हम राखै छी ओकर गीत अहाँ सब समझि गेल छै, एबै जे गोरी हमर मिथिलामे आ टूटतो गुमान सहरसा जिलामे। एहि गीतके पहिलेके कहानी बता दी। गीत लॉकडाउनसँ पहिले रिलीज भेल छलै, ओहि टाइममे फिल्म कहि रहल छी। गीत जे छै कोनो खास हिट नहि रहलै, लेकिन लॉकडाउन जहन एलै तऽ ई गानाके अजीबसँ क्रेज हुअ लगलै, एकर लाखोमे रील्स बनऽ लगलै और बहुत आदमी तक जे छै ई गाना पहुँच गेलै। और ओहिके बाद जे छै एकर जे निर्माता डी जे गौतम, राजीव जी एकर लिखने छथिन, संकेत जी सब सोचलखिन कि नहि किया नहि एकरा वीडियो रूपी बनायल जाय। 7 महीना पहिले ई गानाके वीडियो बनायल गेलै और ई गाना अखन 7 महीना 2.1 मिलियन व्यूज के साथ ई गाना अखन टॉप पर छै। एकरा मतलब मिथिला में सबसे ज्यादा का अहाँ समझ सकै छी गाना के सुनल जा रहल छै। एहिमे अभिनय जे करने छथि माही जी करने छथि और एहिमे जे मेल अभिनय करने छै सुमित करने छथिन और बहुत ही बढ़िया अभिनय आ बहुत बेजोड़ गीत। एबे जे गोरी हमर मिथिला में टूटतो गुमान। फुलवारी में, अरे यार हम ओते नीक कहाँ गबै छी। दोसर गीत जे हमर यऽ एखन रिसेंटली विकास भैया और स्वाति जी के आवाज में रिलीज गुलाब छी अहाँ गीत जे छै रिलीज भेलै और ई 1.3 मिलियन के साथ जे छै हमर लिस्ट में सेकेंड नंबर पर यऽ। ई गाना एकटा बहुत मतलब नीक कंपोजिशन, बहुत बेहतरीन कंपोजिशन। अहाँ कपल छी कि नहि छी, ठीक छै, अहाँके मतलब गर्लफ्रेंड यऽ नहि यऽ, तैयो अहाँके ने फील करवा देत, ठीक छै, केओ लाइफमे नहियो यऽ तैयो अहाँके याद दिलवा देत ओ चीज। बहुत नीक, जकर म्यूजिक किशोर वत्स जी देने छथिन, ओहिमे एक्ट खुद विकास जी और जे माही जी अखने बतेने छलहुँ, माही जी एहिमे सेहो एक्ट करने छथिन आ गेने छथिन। हमर एकटा फीमेल बहुत हुनकर आवाज बहुत नीक लगैए एहिमे स्वाति जी। और ई गानी गाना कहानी बता दी, ई गाना विकास भाईजी के जे वाइफ छथिन रानी जी लिखने छथिन और ई गाना मतलब 3 दिन के अंदर में मिलियंस व्यूज पेलकै। ई गाना अखन सेकेंड नंबर पर यऽ और बहुत बेहतरीन गाना। और अहूँ सब एहिमे रील्स बनेने हेबै या कतहु ने कतहु सुनने हेबै और अखनो अहाँ सब सुनैत हैब तऽ कमेंट जरूर ई गाना के बारे में करब अहाँ सब। अहाँके नहि जोर कोनो, अहाँ बेजोर छी, हमरा जीवन में बनि कऽ आयल जोर छी। हे ये अहाँके ने जोर कोनो, अहाँ बे और तेसर जे गाना यऽ ने, हम नोएडा एकटा शादी अटेंड करै लए गेल छलियै, ओतऽ बहुत डिमांड हुअ लगलै पब्लिक के, कुंदन जी अहाँ लाइव करियौ, लाइव करियौ। तहन जे छै ओतऽ भोजपुरी और हरियाणवी गाना बहुत ज्यादा, हिंदी गाना सब चलै छलै, हमरा कम्फर्टेबल नहि बुझायल। तहन हम डीजे वाला के कहलियै गाना लगा, मिथिला के नारी अहाँ पर साड़ी। ई गाना जे छै अमित जे छै एहिमे गीत गेने छथिन और नेपाल के युगल जोड़ी छथिन और दुनू एकटा यादव जी और पासवान जी के जोड़ी जे छै नेपाल के दुनू मिलके परफॉर्म करने छथिन। इहो गाना के कहानी ई छै, पहिले के ऑडियो बहुत बड़का हिट रहलै और ओहिके बाद जे छै एकर वीडियो बनायल गेलै। अखन तक एकर 2 लाख 2.5 लाख आदमी देखने छै, लेकिन ऑडियो के 4.5 लाख आदमी सुनने छै, लेकिन बहुत ज्यादा ई गाना बजलै पर रील्स कहि सकै छी। एकर जते गाना के नाम लेलहुँ हँ एहियोमे रील्स बहुत ज्यादा बनलै। ई गाना के बारे में बता दी, एकर शब्द जे छै आशुतोष सजल भाई के छै और ई गाना जे छै गेने छथिन अमित झा और प्रिया झा जी गेने छथिन। और ई बहुत सारा फंक्शन विवाह में अहाँ सब ई गाना के बार बार सुनि सकै छी, बहुत मजा लागत अहाँ सबके सुनैमे। मिथिला के लड़का अहाँ पर कुर्ता जाचिए की बातिया, धोतिया पाग संग खेलैया श्याम रंग चाहिए अहीं के साथिया, बम्बई कलकत्ता अहाँ के सत्ता अहीं के होय बातिया। एहने खासकर नीक नीक वीडियो देखै के लेल अहाँ सब किछु नहि करबाक छै, नानी कहानी पेज के जे छै फॉलो करबाक छै और यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कऽ देबाक छै, कियाकि हमर एकटा लाइन बड़ा पॉपुलर भेल छलै, सच कहै छी, लहर में ललकार हेतै और मिथिला के जय जयकार हेतै। आओर बिल्कुल अहाँसँ सपोर्ट करबै तऽ मिथिलाके जय जयकार की हम कोशिश करबै किछु एहने एहने चीज सब अहाँ सबके बीचमे देखबैत रही जाहिसँ अहाँ सबके बड्ड नीक लागत। आओर हमरा लागैए कि अहाँ सब एहिना प्यार दैत रहबै तऽ अबैवला दिनमे जे छै पेज जे छै नानीके कहानी जे छै सिर्फ मिथिला नहि पूरा बिहार पूरा हिन्दुस्तान तक पहुँचे। ओना जतऽ मैथिल छथि ओतऽ तऽ ई पेजके देखे रहल छथि, लेकिन हमर एकटा टारगेट छै कि ज्यादासँ ज्यादा जे नॉन मैथिल छथिन ओहो नानी कहानीके माध्यमसँ मैथिली भाषा सिखथिन तऽ हमरा बड्ड नीक लागल। जय मिथिला, जय मैथिली।